1-2 महीना भीतर में अपने कोनो टेस्ट वगैरह करबेलियै? नहि, हमसब अखन कोविड के टेस्ट नहि रेकमेंड कऽ रहल छी। अखन बहुत ज्यादा जेना डेली हमरा सबके 2टा या 3टा पेशेंट आबऽ लगै यदि, तऽ हमरा सबके कनिक जे छै से हमरा सबके थ्रेशोल्ड बढ़ि जाइ छै। ओहो किछु एक्टिविटी चलि रहल छै सोसाइटी, मतलब अपना सबके कम्युनिटी में, अपना हमरा सबके प्रैक्टिस में। आब अहाँके यदि हफ्तामे 2टा 3टा पेशेंट आबै छै तऽ ओ एकटा नॉर्मल हमरा सबके जे एकटा रेट छै, जे वायरल फीवर नॉर्मली होइ छै आदमीके, तऽ यदि हमरा सबके बुझाइ छै जे नहि, ओ रूटीने रूपसँ चलि रहल छै, तऽ ओहिके लेल थप हमसब कोनो, चूँकि रिसोर्सेज हमरा सब लग लिमिटेड छै, तऽ ओहि हिसाबसँ केलहुँ। आ अखन जे छै से जनकपुरके कम्युनिटी लेवलमे जे छै से ई एक्टिविटी, कोनो भी वायरल फीवरके एक्टिविटी सामान्यसँ ऊपर नहि